नमस्कार प्रणाम, हम छी विकास झा। जेनाकि हम एकटा कार्यक्रम लऽ कऽ आबै छी, एहिसँ पहिले नवीन जी आयल छलाह हे, जाहिमे हमर जे प्रशंसक छथि, जे हमरा पसन्द करै छथि, हुनकासँ हम केना भेँट करी, ओ अगर हमरासँ भेँट करऽ चाहै छथि तऽ हमहूँ हिनकासँ केना भेँट करी। एहि सन्दर्भमे मधुलता जी आइ हमरा सङ्गे छथि। मधुलता जी इहो फर्स्ट कॉलर छलीह है जखन हम फेसबुक पर पोस्ट केलिए। आइए 24 तारीखके इहो हम शूट कऽ रहल छी एखन जे कार्यक्रममे, तऽ ई हमरा कॉल केली आओर हिनको बारेमे जखन देखियौ 11 बाजि रहल छै, 11 बजे रातिमे ई हमरा सब भेँट करै एली है हमरा ऑफिसपर आओर हमरा लेल ई बहुत सौभाग्यके बात अइ मधुलता जी जे अहाँ सब एते मानै छी। सबसँ पहिले तऽ अहाँके स्वागत अइ हमरा ओहिठाम। आओर हम जेनाकि सबसँ पहिल सवाल सबके इएह करै छी जे अहाँ हमरा कहियासँ चिन्है छी? हम अहाँके केना चिन्है छी आओर कहियासँ चिन्है छी? एक्चुअली हम अहाँके सिम्पली अपन बात बताबी तऽ हम मिथिला मैथिलीसँ हमरा ओते अटैचमेंट नहि छलै जी। 2 साल होइए हम मिथिला मैथिलीसँ जुड़ल छी। हम पहिले सोचै छलियै, सुनै छलियै कुंज बिहारी जी आओर राम बाबू झा, ओकर बाद अगर हम मिथिला मैथिलीमे ककरो जानलियै तऽ ओ छलाह विकास झा। बहुत बहुत धन्यवाद। आओर तकर बाद अहाँके एकटा मूवी हम देखलहुँ, मीत हमर जनम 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 के जी जी। ओकर बादसँ हम अहाँके जबरदस्त फैन छी, जेकि नवीन जी अहाँके बतेनहो हेता। जी जी। एक्चुअली नवीन जी ओ पहिल माध्यम छथि जे हमरा अहाँसँ मतलब भेंट करेला। नवीन जी हमरा सोशल मीडियाके थ्रू हमरासँ जुड़ल छलाह, फेर हमरासँ भेंटो केलथि, जे हुनकर इंटरव्यूमे ओ कहलखिन हँ विश्वकर्मा पूजाके दौरान भेटल रहथि आ ओ हमरा तकरा बाद बहुत बेर अहाँके चर्चा केलथि। तऽ हमर ई सौभाग्य जे अहाँसभ एतेक प्रेम करै छी। तऽ मधुलता जी देखियौ, आइ जतबे अहाँ हमरा बारेमे बुझै छी तऽ कनि मनि हमरो बुझल अइ जे अहाँ गीतो गबै छियै, तऽ अहाँसँ आइ हिनकासँ गीतो सुनायब अहाँ सबके। तऽ हमर पहिल गीत अहाँके जे पसन्द आयल हुए? हम नहि जायब ओ गली बदनाम छै। अरे वाह। आओर ओकर बाद अहाँके एकटा गाना छलै बिलम जो गुजरिया तो मिथिला के। वाह वाह। ओकर बाद मिथिला के धिया सिया, ओहो एहि बीचमे हाल फिलहालमे सुनलहुँ। आओर ओकर बाद लव you दुल्हन के चुनमुनिया तोहर चुनरी, जे ऑलवेज सबके फेवरेट रहलै। तऽ एनाहिए कऽ कऽ बहुत रास गानाके लिस्ट छै जे हम सुनैत रहै छी। आओर मधु जी, ई सोशल मीडिया जे छै एहिसँ कलाकारके बहुत फायदा भेलै। अहाँ जे, हालाँकि हम बहुत पहिलेसँ गाबि रहल छी, लेकिन अहाँ जे एहि गीत सबके बात केलहुँ हेँ, ई सोशल मीडिया जखन एक्टिव भेलै, असलमे पहिले की होइ छलै, हमरा सबके ततेक प्रेशर छलै कम्पनीके जे हमसब अपन इच्छासँ गीते नहि गबै छलियै। प्रोड्यूसरके जे छै जे नहि ये गाना है वो गाना है, तऽ बहुत रास अलर बलर गीत सेहो गाबऽ पड़ल। लेकिन अहाँके जे कलेक्शन अइ हमरा गीतक, तखन हम अपना आपके मने प्राउड फील भऽ रहल अइ हमरा जे हम जे सोचि कऽ गेलहुँ। आब जेना हम नहि जायब ओ गली बदनाम छै, सियाराम झा सरस जीके रचना छै, तऽ ई बहुत कमे लोक हमरा भेटै छथि जे कहै छै जे हम ई गीत सुनने छी। तऽ अहाँ सुनू, ताहि लए बहुत बहुत धन्यवाद। विलम्ब जो गुजरिया रविन्द्रनाथ ठाकुरके रचना छनि। तऽ कते बेर अहाँके धन्यवाद कहू, बहुत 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 धन्यवाद। अहाँ एक्चुअली सोशल मीडिया के जे बात केलियै तऽ हमहूँ जेनाकि कहलहुँ अहाँके इएह 2 सालसँ एक्टिव छी। तऽ वएह 2 सालमे हमरा अहाँसँ मतलब हम अहाँके फॉलो केलहुँ आओर फेर आइ एतऽ बैसल छी एकटा फैनके हैसियतसँ। भेंट तऽ कतेको बेर भेल है, जी जी जी। एना नहि भेल कि हम नहि नहि, लेकिन एहन भेंट कहियो नहि भेल जे अहाँ रातिके 10 बजे हमरा फोन करी और अपना घर वाला के पकड़िए ने लऽ के आबि जाइन हमरा लगमे, ई पहिल बेर भेलै। आखिर हमरा साबित करे के छलै कि हम बिल्कुल अहाँके नहि बेस्ट नहि, फ्रेंड छी। ई एक बेर फेरसँ हमर सौभाग्य और ई जीवन जीवन भरि आभारी रहबै लए। ई बहुत पैघ बात हमरा लेल छै जे एकटा महिला भऽ कऽ अहाँ 10-11 बजे रातिमे हमरासँ भेँट करय एलहुँ हेँ, पतिके जबरदस्ती लऽ कऽ आबि गेलियनि हेँ। आब हुनको इंटरव्यू करबनि हम अगर अहाँ हमर ओ अहाँके बहुत बड़का फैन छै। बड़का नहि, छोटको हेता तऽ करबे करबै। तऽ चलू मधु जी, आइ एलहुँ हेँ, जेनाकि अहूँ संगीत क्षेत्रमे एक्टिव रहै छी, तऽ हम चाहब जे एकटा कोनो गीत, अपन पसन्दीदा गीत हमरा सुनाउ। अखन हाले फिलहालमे एकटा प्रकाश झा जी के लिखल गीत छलनि, जिनका रंजना दीदी अपन आवाज देने छथिन, तऽ ओकरे दूटा लाइन सुनाबऽ चाहब। पिया बेनु कनिया ई रहती कोना यौ, पिया बेनु कनिया, वाह, नव ससुररिया में बसती कोना यौ, पिया बेनु कनिया। वाह, बहुत सुंदर। हिनकर ई गीत हमरा काफी पसंद आयल। हँ, प्रकाश जी नीक लिखै छथि। प्रकाश जीके दूटा गीत हमरो चैनलसँ रिलीज भेल छलनि, सुनू मिथिलाके बात, सुतू सुतू बौआ, एकटा आर कोनो छलै, वएह बापे बेटीवला छलै। प्रकाश जी नीक लिखै छथि। तऽ अहाँ जतबे हमरा बारेमे अहाँ जानै छी, भऽ सकैए बहुत किछु नहि हेतै, हम बहुत किछु नुका कऽ रखै छियै, लेकिन हम अहाँ बारेमे जानऽ चाहब जे अहाँके घरमे के सब छथि? हम छी, हमर हस्बैंड छथि आओर दूटा बौआ हमर। एकटा बौआके तऽ हम खूब नीकसँ चिन्है छी, बहुत बेर प्रोग्राममे भेटलै। हँ, छोटका सब। हस्बैंड अहाँके खूब साथ दै छथि? जी बिल्कुल, हुनके बदौलत आइ हम एतऽ छी। ई बहुत आओर पैघ जे बात छी छै। से हमरो अगर अहाँ पूछब तऽ हमरो कनिया बहुत संग दै छथि। जी बिल्कुल। हमहूँ हुनके बदौलत छी। हाँ, एकटा चीज और कहऽ चाहब कि अहाँके कनिया के लिखल ओ गाना इंटरनेटे पर सैया एगो खेल आ, कऽ दियौ, ओ हमरा बहुत पसंद है। और शायद अहाँ ओकरा कतौ मंच पर नहि गेने हेबै, बट हम कतेको बेर हँ, कतेको हम मंच बहुत पर कम ओकरा गबै गाबि छियै। चुकल छियै, कम गबै कियाकि ओ छियै। लेडीज वर्जन छै। हँ, हँ। ओ महिलाके अपन हँ, बात छै। ताहि दुआरे। अच्छा, तऽ हसबैंड खूब संग दै छथि, धिया पुता दूटा अइ, गीत सङ्गीत करै छी आओर हमरा पसन्द करै छी। तऽ आओर किछु अपना बारेमे कहियौ, आओर अहाँके की नीक लागैए गीत सङ्गीतके अलावा? गीत संगीत के अलावा हमरा दोस्त बनेनाइ बहुत पसंद है, जकर एकटा जीता जगता उदाहरण नवीन झा नवीन छथि। झा जी, और हँ। हम बहुत जल्दी केकरो से क्लोज नहि होइ छै, बट जिनका से होइ छी तऽ काफी मतलब रहैए कि अपन रिश्ता जे अइ ओकरा निभाबी। बिल्कुल बिल्कुल। और ओकर बाद किताब पढ़नाइ, जेनाकि आइ काल्हि मिथिला मैथिलीके भूत सब आ रहै तऽ कनिक होइए कि कनि भऽ सकैए नहि कनि। भूत नहि, ई भूत बहुत जरूरी छै, सबके सवार होबाक चाही भूत। हँ, तऽ बस वएह बस लागल छी कि किछु पढ़ी, ताहि दुआरे साहित्य सबसँ कनि बेसी हुनका सबसँ लगाव अइ, साहित्यकार हुनका सबसँ। शेफालिका दीदी संगे अहाँके सेहो जी बहुत रास फोटो हम सोशल मीडिया पर एक्चुअली देखलहुँ हमर हेँ। ओ साहित्य विधामे हम सबसँ पहिले अगर किनको मतलब पसन्द करै छियनि तऽ ओ शेफालिका जी छथिन। हँ हँ। आओर ओहो हमरा ओतबे मान प्यार करै छथि। हँ। तऽ बस इएह रुचि साहित्यके। आओर खानामे की पसन्द करै छी जेना? मतलब खायके मामलामे अहाँ हमर देख देह नहि बुझाइ जे हम फास्ट फूड बेसी खाइ छियै या अच्छा फेर हँ। खायके मामलामे हमरा सब चीज पसन्द अइ। हँ। तऽ ओहि कोनो स्पेशल जेना जेना कि मिथिलाके कोनो फूड को की पसन्द अइ? मिथिलाके फूड की की कहू अहाँके? चूड़ा दही? नहि, चूड़ा दही तऽ हमरा बिल्कुले नहि पसन्द अइ। हँ, खिचड़ी कहि सकै छियै। अच्छा, ओ खिचड़ी पसन्द बहुत अइ। पसन्द अइ। आ ओकर बाद हमरा नहि, तिलकोर तरुआ ठीक छै, ओ सब ठीक छै। हमरा सबसँ बेसी पसन्द अइ बैगन अदौरी। कतहु भऽ जाइ छै ने तऽ हमरा होइत रहैए कि हँ, ओहिमे से कतहुसँ अदौरी बैगन निकालि निकालि कऽ मजा आबै छै खायमे, आओर खास कऽ ओ जे मने प्रात भेने वाला जे होइ छै बिल्कुल बिल्कुल बसिया, ओ खायमे बहुत मजा आओर आबै छै। मजा आबै छै। अच्छा, आओर मैथिली गीत सङ्गीतसँ तऽ अहाँ प्रभावित छी, मैथिली गीत सङ्गीतमे कोन तरहक गीत अहाँके बेसी पसन्द अइ, चाहे गाबऽमे या सुनऽमे, कोन तरहक गीत पसन्द करै छी? सुनोमे तऽ एहन नहि छै कोनो चीजसँ परहेज अइ, बाँकी सुनोमे नीक लगबाक चाही गाना, आओर डीजे होइ चाहे जी पारम्परिक होइ। आओर जहाँ तक गाबैके सवाल छै, सुनऽ लेल हम बस अश्लील छोड़ि कऽ सब गाना सुनै छियै। डीजेओ वाला सॉन्ग नीक लगैए, जे झुमा दिए गवा दिए बिल्कुल। सब हँ रङ्गके। हँ हँ। लेकिन गाबऽमे एकटा हमर अपन अथी रहैए कि जते अपन विलुप्त होइत पारम्परिक आओर लोकगीत, अपन संस्कारक गीत छै, ओकरा समेट कऽ ओकरा संगे ओकरा सामने ओकरा सङ्गे हमहूँ देखियौ, हमहूँ एकर पक्षधर छी जे ओकरा सङ्गे ने आधुनिक रूपमे ओकरा प्रेजेंट अगर कयल जाय। जी। जेना हमर एकटा गीत आयल छलै, तू नहि सुनमे विपत्तिके बेरिया जाकऽ ककरा कहबै के, ओ बहुत पॉपुलर भेलै। तऽ ओ जे धुन छै ने, ओ गोदना छलै, तऽ ओहिपर हम एकटा गीत लिखलियै, ओकरा मने आइ काल्हिके तरहसँ ओकरा मने कनि डीजे, कनि बेस गिटार वगैरह डालि कऽ केलियै, तऽ ओ नीक भेलै। तऽ कतहु ने कतहु जे ओ पुरना चीज छै, ओकरा अगर आधुनिक ढङ्गसँ प्रेजेंट करबै तऽ नीक। सबसँ बड़का मायने राखै छै प्रेजेंटेशन। अगर अगर अहाँ ओ अहाँ दऽ रहल छियै, ओहिमे किछु नया आनि रहल छियै, तऽ पब्लिकोके आओर जे अखनके नवतुरिया छथिन हुनको सुनैमे देखियौ, मजा असलमे आबै की छै ने, अखन ज्यादातर जनसंख्या जे छै ओ सब आबि गेलै महानगरमे, बिल्कुल। आओर महानगरमे सब मने आइ काल्हिके चीज बच्चा सुनि रहल छै, तऽ ओकरा अहाँ ओहने चीज अपन भाषामे देबै तऽ तहन ओ अट्रैक्ट हेतै। जेना देखियौ, अखन हमर अखन एकटा हमर कार्यक्रम छलै पानीपतमे, हम कॉलेज वगैरहमे सबमे करैत रहै छी, तऽ ओतऽ एकटा बहुत बड़का सिंगर छलैए, हंसराज हंसके बेटा छथिन युवराज हंस, आबऽ लए छलखिन हेँ। तऽ हमरा बहुत टेंशन होइ छलै जे भाइ तऽ एतेक बड़का सिंगर छै आ हम मैथिल सिंगर छी, अखन मैथिलीके ओ पहचान नहि भेलैए जे मैथिलीमे केओ रॉक स्टार होइ। कहऽ लए सब हमरो सुपर स्टार कहै, लेकिन हम अखन नहि बुझि रहल छियै। हँ, दू चारिटा फिल्म हिट हेतै, ओहिमे नाम हेतै, एकटा ब्रांडिंग हेतै, तकरा बाद तऽ हम ओतऽ वएह एक्सपेरिमेंट केलियै जे हम आधुनिकतामे अपन जे पुरना चीज सब छै ने, ओकरा कनि एकटा बेस गिटारवलाके रखलहुँ, कनि सैम्पलर वगैरह ई सब मिलाकऽ जखन केलियै तऽ ओ अहाँ वीडियो देखबै, हमरा चैनलपर छै, लोकके पसन्द भेलै। तऽ चलू, हमरा ई अहाँके बहुत नीक लागल जे अहाँ अपन जे जे छै विलुप्त भऽ रहल छै गीत सङ्गीत, ओकरा संरक्षण करऽ चाहै छी। तऽ हमरा बहुत नीक लागल मधुजी अहाँसँ बात कऽ कऽ। अहाँके बेसी समय नहि लेब, कियाकि राति बेसी भऽ रहल छै आओर अहाँके पतिदेव हमरा दिस ताकि रहल छै। तऽ बहुत नीक लागल अहाँ हमरा एतऽ एलहुँ, हमरासँ हमरो भेट घाट। बहुत नीक लागल जे हम अहाँके मतलब फैन फॉलोइंगमे एतऽ आबि कऽ अहाँके पहिल दोसर इंटरव्यू नवीन जी के बाद हमरे हँ, शायद। बस अहिना अहिना जे छै, हमरे नहि, जे नीक गबै छै, देखियौ, फैन ओकरे हेतै जे नीक गेतै। जी बिल्कुल। कियाकि हम शुरूसँ कहैत एलियै जे अहाँ मैथिल दर्शकके, श्रोताके बेवकूफ नहि बना सकै छियै। फैन फॉलोइंग ओकरे हेतै जे नीक गेतै, चाहे कोनो कलाकार होइ। तऽ जे कलाकार नीक छथि हुनका अहिना सपोर्ट करियौ। जी बिल्कुल। मैथिली सुनू, मैथिलीके आगाँ बढ़ाउ। बहुत बहुत धन्यवाद। Okay, thank you. Thank you. सब्सक्राइब करू विजय म्यूजिक वर्क चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।